गाना गाता। इहे बा हमार दुलरिया पारा हो, रोजे खा दुश्मन के भाई दारू पिया देले हो ओकरा। सौंसे दुनिया के छोड़ के सार हमरे घर मिले बर्बाद करला, हमरे भाई बर्बाद करला। हम कथी बर्बाद केलियो? के हवा कथी हम देखो। हम चल लाती माना ताते। हम बात से बतिया एली तो तुम मार खिबैली। ओ बाबू, ओ बाबू, बाबू। दोस्त रे, ऊ वाला लेबे कि ऊ वाला लेबे? ए, सारू दुनू के उठा उठा पटकतौ। अभी सार के छोड़ देख रे सार, तू कोने चली खोलबो, तू खोल। चिन्ह लेलको एकरा लग। खोल तू आधा रास्ता में सार, तो तब तोरा ल जा पर तू। उठ उठ उठ, मार या मार या, चल चल। बैठ रे ये पर। है सार मर जेता है, बच्चा है। चल जल्दी लग सार, देखो। चल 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 सार जल्दी लग, चल। ले आ, तू पकड़, हम नहीं पकड़बो। नहीं सार, तू रोम ना पछाड़ी से। आ आ आ, आज सार के फल तू बहुते रुपया रो। उड़ उड़। काम होते तऽ भऽ जेतै तऽ हम चलि अयबै। बच लेबे। कुछ ना सार, ल ले तू जाई। हो सुनो त, ई वाला पारी लेबा? पारा की पारी? पारा के पारी है। पारा है पारा। पारा ला कम कथी करबो? हे ल ल ना। हे, रोज किलो 4 किलो छोहारा खतो हमर पारा। हां, गाना गाब त दोसरो गाना गाब त, ऊ वाला गाना गाब त। इहे बा हमार दुलरिया पारा हो, रोज खाला 4 किलो छोहारा हो। अब तोरी में सचो में अच्छा अते बढ़िया है ना? हाँ, तोरे से निमन हा। ना। हाँ, बोलो ना। जते काम भैंसी नहीं कर सकतो हाँ। वैसे 4 गुना हमर पारा कर देतो। ये रे पारा से तो मतलब एकटा वो भ जाए ना। कथी? लोग सब जे अबैत रही अथी करे के लागी, याद हो ना? हां, कुछ कुछ हाँ, सब हो जाए है। सब पारा हो से जाए। सब हो जाए है। कमाई तो भ जेतै ना? हाँ। हां, चली 5000 गने ना, 5000 जल्दी। 5000? हां। ए, मार है दे। मर्द केना बात कर छे तू? ए 4 किलो रोज के सहारा खाई दोस्त ये। हैं? देखो 5000 नहीं हो तो हाँ। अगर 2000 लेबा तो बोलो हमरा पास हो, नहीं तो नहीं नहीं बना होला तो। अच्छा ला ला है। निकाला निकाला। 2500 2500। ये जेबी में कथी देखै छ? कथी जाउल देखै छ? पैसा निकाला ना जल्दी। 2500 तो 2500। 2500 में 2000 से 1 रुपया कम नहीं हो तो लेबा तो हैं? बोलो। नहीं, क्रिया खा के आयल छा। ए क्रिया कथी खाल हमारा ओइसे एते बड़का पारा तोरा 2000 में कत्ता दे देतो हा? तोरा लेबा के हा? तोरा लेबा के हा, हमरा देबा के है। हमरा लेबा के हा त द्वार कहल से 2000 से ज्यादा नहीं देबो। दो भाई लाबा 2000 लाबा, निकाला जल्दी। लावा जल्दी। कैश नहीं है, ई सेवा लेबा तो बोलबा। दाई क्यूआर कोड दाई जल्दी। तो सार टोपना में आधा भेजवा ले अभी तो अपने। ए, नौटंकी कथी करै छ? ए, चुप रह। दै छौ या भ गेलै। ला। ला ला भ गेल, चलि गेल। हां, चलि ला। ला ला अपन पारा ला। ला। ए, चली दो। चल। आहा। सुन, तोरा खिया पिया का तू छोहरा खेबी कि कथी खेबी जे भी खेबे नहीं करो, मगर एक बात याद रख, जे गांव घर में जते कथी कहै छी ओकरा, ऊ भैंसी पारी पारी सब जे रही ने, सबके साथ तोहर दोस्ती बना देबो, ठीक ले? आ जब भी ओकर घर के आदमी सब जे कहते ने कि हमरा इहे पारा के साथ साथ अथी करे के है, तब मात्र बिना पूछले हमरा से नहीं चलि जइहे तू, बुझले बात? पैसा लेबै तब जाके तू कतौ जइहे, ठीक है ने? चल चल आराम से चल ना। दूर सार कहै छलियो एते हवाई लेखा नहीं पी। मालूम हो दोस्त, आए सार के कते दिन के बाद पिलियो मालूम हो? दूर सार हमरा मालूम है, ये गले मचर रह ना। तुम सार हमर भैया नहीं देखो खाली, तू हमरा एठिन पहुंचा दे घरे। भैया? हाँ। भैया तोरा लेग पीस बना के खतो, चल ना। चल तू हमरा पहले घरे सुता उता के तब अभी तू। दूर सार हमरो गिरेबे की। चल ना। भने नहीं पीली हम तोरा ले, चल ले आराम से चल। ए घरे रहो। अच्छा ये सार भोकरी छ कैला। भैया। हाय हाय, चुप चुप। कथी मार कर बे भैया जरे चुप। के रे बाबा? हो भैया केना छ? ए, मतलब अथी कर लेल गया। रे कथी केले तोरा? कहाँ कुछ? ए ये रे का वाले? हां, कथी भेल? एनी आव त रे, तोरा कतऽ लग छै रे? हाय हाय। गई मियां गई। है हम कतऽ ए, है? केना पड़े देखा, हां? है हम है हम कुछो नहीं करबे लियो। तोरा का कतऽ लग छै? नहीं कथू लगे कथी चलियो। पियलियै एकरा? माँ कसम हम नहीं कथू लगे। कथी पियलियै? कुछो नहीं। हां? कुछो नहीं। तऽ ई केना पीने? भाई हम जाइ सुत। ई केना पीने? एकरा सुता दे, एकरा सुता दे। आय। एकरा कथी पीने तू? हमने कुछो पिए लियो। तऽ एना आन दिन कहाँ करै छलै? भट्टी वाला पियल किया। आन कथी पिल किया? कही थी हाँ। अथी पीलको ई उ सुकरा के भाई हमर दुश्मन के भाई दारू पिया देले है ओकरा सौंसे दुनिया के छोड़ के सार हमरे घर मिले बर्बाद करेला हमरे भाई बर्बाद करेला हम कथी बर्बाद केलियो तोरा भाई जरा हमार दुश्मनी चले है तो तू हमार भाई जरा दोस्ती करनी छिए अब नहीं करबो तोड़ देली हैं तोड़ देली आइंदा फिर ना करबे नहीं। कान पकड़ जो उ ओकरा कथी भेल है बाबू मर जते उ दारू पीने सार नाक कान कटवा देलको इज्जत प्रतिष्ठा पर दाग लगा देलको प्रतिष्ठा पर दवाग लगा देलको उ मर जाते चलो अपना संभाल डॉक्टर ओकरा के बोलैया बेसी पी लेने है तो बहुत नहीं पी लेले साफे उ छुटबो नहीं गया करी है अचार तचार किया ना खटा उटा बोकरते सार उल्टी कर दे ठीक हो जाए अचार हमरा छिका पहले आ जाओ डॉक्टर के लाबो आँख खराब कर देलक डॉक्टर के बोले बा सार का अचार किया अपने उल्टी करते बाप रे बाप ई कांच कुमार है कतौ जे शादी बियाह जे नहीं होते तो केना कर जीवन चलते हो बाहो ओ कोई कहे छै घर घर देखी सबके जे लड़का के घर पिया दो पीबा है के तो केना होते हो बाप सार कुल में दाग लगा देलके हो हम एतेक सुंदर घरवाली के एते प्यार से सब समझाबै छली कि हमर भाई एहन नहीं है नंगा फतुरिया आई सार आई साबित कऽ देलकै ले सार टेंशन भऽ गेल हमरा आब बोल ना। हाँ हम ठीक छी, तू केना छी? ए, बौआ के हाल खबर का? कथी भेलक? ले my phone रख त। ए, कथी भेलक? बोलबो ना कर जे ना सुनै छी, ना सुनै बाहर निकलू त। ए कथी भेलू नहरा बतियाइत रहल कोनो मर गेलू की? देखलियै कहनी अहाँके भाई। कथी भेल हा? हो अक्षय कुमार कथी भेल हा? रे साह बजबे कि ना कथी भेल त ए केले छी मारल की है के मालकू बा? उ सार फगुनिया भले मालकू भले एना चले पकड़ लेने भले हम त कहीं थूर दितियौ। केला मालकू केला मालकू तो जाना घर में। हम घर में जाओ, हम घर में जाओ ना ना हम घर में जाओ नहीं वन में जा। ओकरा भाई सब जोरे भर दिना रहै छी खेलै कैला मालकू मालकू सार कैला ओकरा जोरे हमरा दुश्मनी है त हमरा भाई के मारत। कैला ओकर मालकू? भाई जाके दारू पी लेल की है भाई मन। हाँ आ उ सार फगुनिया के हम ही बिगाड़ देलिया से बात कहलकू। हाँ निकाल फरसी फरसी निकाल फरिया लै छी। अरे अपन भाई कोन से पातर बा जे फरियाबे जाइ छी ओकरा से? अपन भाई निम्न बा अंका के फरियाबे जाइ छी तो चल छोड़े के रहे आई फाड़ देबी। कहा जाइ छी बाप के जिंदारी के लड़का वाली फगुनिया पहलवान देखै छी अपना घर वाली के मारै छी त। उ पहलवानी त कथी कर लेते हमरा भाई के मारब? यहाँ देश सुखाल कटाल छी त जाके पिटा के चल है। खाली देह से थोड़ी न मारबे सार के पाइप फेल मारबे। यहाँ कोन निमन छी जे मारपीट करे जाइ छी? हम कथी कहै छौ भैया वो सार के बाद में मारबी सार बेटी के पहले इलाज कर दै छौ एकरे। हाँ ई घर के बात ही बाद में पहले ओकरा उ हमरा भाई के मारब। चल हाँ हाँ जाओ ना दोनों भाई पिटाया के हमरा मालूम है। मनुष्य ऐसे कर पिटा के अबे तब तोरा देखबो हम। कथी सब पी खाई। ए फगुनिया जा तू हमरा भाई के की बुझ के मारलही? मारे ना तनका तू शांत रह। तू की बुझ के हमरा भाई के मारे ना? तनका शांत रहे ना। देखी भाई अगने में झगड़ा करे के मूड नहीं है। मेरे भाई के दारू पिया के लेने हुई उल्टी पुल्टी करे छड़ा बेहोश भ घर में पड़ले। हमारे भाई के कुछ भेलो तोर नाम धके फंसेबो हम। हमर नाम धके? ए केकरो कोई मुंह में पिया दै छै हैं कि अपने पी छी तब पियाबी तू पहले मारा ने एकरा। ए तनका शांत रहे ना पहले बात से फरियाद मारबे त करबे करबे। समझा दे बोली के दे कते ऊंचा आवाज नहीं बोलियो। देखी त समझली के है इंडिया साइड में कथी यानी सुन अभी तनका समझा के बातें से बतियाई छी। दोनों घर वाला घर वाली पहलवानी मारतो तो दोनों घर के सार हटा देतो तो तनका भागे लगबे अपना। देख फगुनिया तोरा जोरे हमरा दुश्मनी तोरा हमरा से फरियावे के चाही। तोरा जोरे हम जहाँ फरियावे तहाँ फरिया लेब। हमरा भाई के एहन भोला मुंह वाला के काला मारले तू? मारा ना। अरे भोला भला देखा में मुंह मात्र निमन लगे हो चरित्र अतरे खराब हो जेकर जवाब नहीं हूं। दांत तोड़ दे ना। देख ले समझा रहल छी दुनू भाई के चल जो औरी तोड़ दे ना। हल्ला करियो अपना कन्या के हम रेखा वाले ओकरा कोन जरूरी है अपना समय मर्दा मर्दी में फरियो ना। आ हमरा झगड़ा करे के मुन्नी आय हमर घरे वाले दस से फरिया ले तू। रेखा वाले एने आउ त कथी भेल केला छी आई है देबी त हमरा केना ई सब केने है तखन सब ई सब हमरा दूरा पर कथी करे आलिया? हां ई हमरा भाई के मरम की है कथी है? देख लो हमरा देवर के कत्ते मन खराब है। बच्चा दारू नहीं पिए वाला कहियो हमर बौआ दारू नहीं पिए वाला कहियो दारू पी के अहाँ के भाई देखियो की हाल कैले ओकरा। सार हमरा घर वाले के अहाँ देख अहाँ के देखब। हमरा घर वाले के देख सार हुचक के बोले छै हुचक के। तोरा से हम कहियो आज तक डराल छी त डराबो ओकरा हम औरत के इज्जत करै छी। ओकरा मारा ना फिर सार तू हमरा फुटले मारे, रे हमरा तोर मानू के हमरा मुंह में पलट फेंक। मारू आओ। मारा ना सार। आज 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 और कोई बात नहीं। ना मारू ना हमरा ओका। सार जाई ना। है हम केला मारब हमर भैया मारत हम मारत है। हम केला मार ना ना हम ना मार करू ना हमरा से मार करू ना। हम औरत पे हाथ न उठाबी। ना कैला नहीं उठा हमर उ देवर जे है देखू त दारू पी के कते मन खराब भेल। अहाँ कथि टुकुर टुकुर मुंह तक जू सब लाठी लके आयल अहूँ लाठी लके आओ। गे मार के बिलगा ना सार से हम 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 अगर से कचरा में हाथ फंस मार लगल भगा नहीं से। ई लाठी बकरी हरकावेला लाल रहली ना भाई बकरी बकरी हरकावे। चुप ना चुप बकरी तो हाथ में यही बड़ टेंशन है की हवा कथि हम देखो। मानो चल लाठी मानो सार से हम बात से बचिया एली त तुम मार खिबैली। ओ बाबू ओ बाबू बाबू चोट लगी हमरा बाबा मारे ना मारे ना जब खराब है उ है है हमरा सब नहीं तने अभी हवा हमरा से मार करे पूरा गांव में कोनो हमरा से जीते नहीं सकी ओकरा जीते नहीं दै छै कच्चे टुकुर टुकुर मुंह तकै छै मुंह तकै हम अकेले मार करवा तभी से मुंह हमरा तकी त भाई के मन खराब भले दारू पी के था उल्टी पुल्टी का टेंशन है हम मार कर जा ओकरा टेंशन है उ जा ओते बड़का मोटका लाठी लके आयल छलियन उ लाठी लके आयल छली उ साफे कुछो के फिकिर नहीं उ लाठी लके मार आयल छलिए करे टुकुर टुकुर राख के मुंह तक सुधुआ मानी हवा हमरा लग जगह सुधुआ माना ना नहीं हो ने की हमरा मारबे करे छै ओकरा मार ली त नहीं कुछ तोरा मार के कथि है त घर में मारबे कि बाहरा में लोग कथि कहते कथि कहते लोग कुछ नहीं कहते दिमाग के चटनी बन सब दिमाग के चटनी मार छै पहले ओकरा मार नहीं ठीक हो एक तो एक तो उ सब डरेबे करे गांव में सब डराए के रेखा वाली के नाम डॉक्टर के डॉक्टर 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 के गे अचार खिया दे खट्टा नींबू खिया ना कह दे छु बुआ हमरा से लाग नहीं चल चल साइयो के गई बउआ बउआ।